Dham. Hello guys, good morning, हर हर महादेव। केना छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। आइ तेसर सोमवारी, हमसब जा रहल छी टुटेश्वर धाम बौओके लऽ कऽ। सब गोरा पूरा टीमे जा रहल छी। देखियौ अहाँके लडुआ है हमर बौआके। देखियौ, यदि कतहु जाइके नाम लै है तऽ मतलब हमर बौआ एकदम रुस भऽ जाइत रहैए। कतहु आन जान करऽके लागि ओकरा बड्ड दिक्कत होइत रहैए। घरेमे रहू, एकदम आनन्दसँ रहू, तेहन अइ हमर बेटी। आओर हमसब अभी पहुँच गेल छी टुटेश्वरके गेटपर, टुटेश्वर धामके एकदम शुरुआतीके रोडके गेटपर। एते भीड़ छलै गाइस, हम अहाँके बता नहि सकै छी कते कठिन छलै आइके दिन। मतलब ई सोमवारी हमरा सब लए बहुत कठिन छलै, बहुत बहुत ज्यादा मुश्किलके दिन छलै। आओर एते दूरसँ बिना पानि पीले गेल छलियै हम सब गोरा, आओर लेटो भऽ गेल छलै। एक्चुअली हम अखन लाइसेंसके एग्जाम दिए गेल छलियै तऽ हमरा आरो लेट भऽ गेलै। 9 बजे तऽ निकलबे कयली हमसब आओर 11 बजे दिसन ओतऽ पहुँचली। सियान जका रे अभी ना, सियान जका पकड़ के तक एकदम। साथी सब, तऽ देख सकै छी अहाँ सब, ट्रैक्टर पर ट्रैक्टर, ट्रैक्टर पर आदमी एकदम लदा कऽ जा रहल अइ, मतलब गाय माल जकाँ। एते मतलब जगहो नहि छलै, कोचाम कोच कोचाम कोच ट्रैक्टर सब जा रहल अइ। आओर हमरा सबके मतलब एते दूर उतारि देलकै। गाड़ी जाम छलै, ताहि दुआरे हमसब 1 घण्टा जाममे बैसली। ताहिके बाद गाड़ी उम्हरे रोकि देलकै आओर आधा घण्टा हमरा सबके चलिके जाय पड़लै, मतलब टुटेश्वर धाम जायके लागि। लेकिन खैर कोनो बात नहि, धाम जाइ है तऽ एते करही पड़ही गाइज। आओर एहिके लागि कोनो बात नहि है, भगवानके भक्ति करऽ गेल छी, नौटंकी करऽ थोड़ी गेल छी। से कनि मनि दुःख सहऽ पड़ी है, हमसब मानै छी एते चीज। सेतो पाउडरमा 6 थोपा रातो झोल मिलाएर पेस्ट जस्तो बनाउनु र मजाले 3-4 मिनटसम्म गर्नु। तपाईँको समस्या 5 दिनभित्र। तऽ गाइज, पहुँच गेल छी एकदम नजदीक टुटेश्वर मन्दिरके। आओर देखियौ, एते रौद है, एते कड़ा रौद कि हमर कारी घरवाला आरो कारी भऽ गेलै आओर हम तऽ आरो कारी भऽ गेली। गाइज, लास्ट लास्ट तक अहाँ सब देखब हमर हालत की रहतै। आओर देखियौ कते भीड़ है एतऽ, दोकानो सब है बहुते। आओर मौसम देखियौ ने, केहन रौदा केने, चंडाल रौदा। बहुत मुश्किलके दिन छलै गाइज, बता नहि सकै छी अहाँ सबके। देखू अहाँ सब अपने। गाइज, अखन जल भरऽ लगल है सब गोरा, हमसब रुकल छी एतऽ। बहुते रौदा है गाइज, बौआके रौदा लगल है। बोल बम, दीवा बम, बोल बम, दीवा बम, दीवा बम। बाय बाय कर, बाय बाय। केहन मुँह भऽ गेल हमर बेटीके, सुखि गेलै मुँह हमर बेटी। आय जल वाला। बोल बम, बोल बम। अहूँ बोलबम। बोले बम। दीवा बम। दीवा। ई सबके बात। गाइस, तऽ एतऽ हमर मम्मी सबके जलमे जेना चन्दन भेलै, अक्षत भेलै, तिल जौ, ई सब रखै छलै, ताकि ओतऽ जाकऽ मतलब बहुते भीड़ रहै है ने। देखि सकै छी अहाँ सब कते भीड़ है। पूजा बढ़िआँसँ तऽ करऽके मौका नहि भेटतै, ताहि दुआरे सब चीज जलमे धऽ दै है हमर मम्मी एके बाजी, ताकि ओतऽ जाके भोला बाबाके जे शिवलिंग है, ओहिमे जल साथे साथे सब चीज चढ़ा दी एके बाजी। ताहि दुआरे हमर मम्मी ई आइडिया अपनबै है। बहुत दिक्कत है, बहुत कठिन है गाइस, आइके दिन बहुत कठिन है। आइ साँझ तक जेबै कि नहि जेबै, पता नहि। श्याम, बोल बम। ओके साथी सब, तऽ देखियौ कते भीड़ है। कोचम कोच चुट्टी जकाँ आदमी सब चलै छलै, चुट्टी जकाँ। आओर ओहि चुट्टीके बीचमे हमहूँ सब चुट्टिए छलियै। लाइनमे लागि कऽ बहुत दूरसँ नीचाँसँ लाइनमे लगली लगली लगली, आओर एतऽ आबि कऽ हमसब फाइनली टुटेश्वर धामके दर्शन करऽ पयली। टुटेश्वर मन्दिरके शिवजीके दर्शन, शिवलिङ्गके दर्शन करऽ पयली, छुअ पयली, आशीर्वाद लिअ पयली। मतलब एते कष्ट कऽ कऽ अयली, ताहिके बाद एतऽ आबि कऽ आनन्द एते भेटल गाइस की कहू, बता नहि सकै छी, बहुत आनन्द भेटल। तऽ पूजा कऽ के अयली सब गोरा। ताहिके बाद लालबन्दीमे एक जगह होटलमे हमसब खाना खयली। हमसब मतलब ई सब खेलकै, हम नहि खेलियै, अकेले हम पाबनि कयने छली। ई सब जलधारी पाबनि मात्र कयने छलै गाइस। हमी के खानी, हमी के खानी। खा लेलियै, मजा एलै बहुत। कते बजलै टाइम? कते भेलै? 2 बज 2 बजि गेलै गाइस, आओर अखन खाना खा कऽ उठलै सब। 2 बजे खाना खेलकै गाइस। भोरे से कुछो नहीं, कुछो नहीं खेने छलियै हमसब सब गोरा। हम तऽ पानियो नहि पीने छलियै आओर मुँह देखै छी हमर, सुखा गेल। हम खाना नहि खेलियै कैलाकि हमर व्रत है, हमर फास्टिंग है, ताहि दुआरे पानी मात्र पीलियै। हमर मम्मी बेहोश होइवाला छलै, लेकिन आब खाना खेलकै तऽ जानमे जान एलै गाइस। सब गोराके मुँह हरिया गेलै एकदम। तऽ सब गोरा खाना खा लेलकै एकदम आनन्दसँ। हमर पाली छलै तऽ हम साइडेमे बोबा टी छलै, तऽ हम बोबा बबल टी ऑर्डर केलियै। एक्चुअली हम पहिलो एक दू बाजी खयने छी ई टी, लेकिन ई व्रतोमे खा सकै है, हम तऽ पुछबो कैली। आओर ई वेनिला फ्लेवर छलै आओर बहुत टेस्टी होइ है गाइस। अहाँ सब कते गोरा खयने हेबै, कैलाकि इण्डियामे अक्सर भेटैत रहै है आ नेपालोमे भेटै है, दुनू जगह भेटै है। तऽ ई खैली हम, ताहिके बाद हमर जानमे जान एलै गाइस, कैलाकि एहिमे चीनी छलै, मीठ छलै, तऽ ग्लूकोज शरीरमे पहुँचलै तऽ एनर्जी एलै। आओर ओनाहितो हमर फेस देख अहाँके नहि बुझाइ कि हमरा एनर्जी छिते है कहि कऽ, आओर तैयो हम पीलियै। हमरा बहुत बहुत नीक लगलै एकर टेस्ट, आनन्द चलि एलै खा कऽ एकदम, आ पेटो कनि भरि। यता यता मम्मीले हेर। कालू मदारी, कालू मदारी आया, कालू, कालू मदारी आया। सोनू। छोड्दै नै उसले किन। देखो देखो। त्यसले पनि गीत गाउँदैछ। अब जान। मम्मी जाने, मम्मी आओ। हमर बेटी आके देखेला पाछे पाछे जाइए। साथी सब, ई जगह जे देख रहल छी अहाँ सब, एहि जगहके नाम है भरत ताल। अहाँ सब बहुते गोरा गेल हेबै, हम नहि गेल छलियै, हम पहिल बाजी गेली। सब गोरा कहलकै कनिका नजदीके है तऽ चलू ने, चलू, सब गोरा कहलकै, तऽ हम कहलियै चल सब गोरा, घुमाइयो भऽ जेतै। तऽ साथी सब, ओतहु भेट गेलै बहुते व्यूअर सब फोटो खींचेला, तऽ सब जोड़े फोटो खींचे लगली हमसब। अथी दैके तऽ नहि रहिके। कते थाकि गेल छी, कारी भऽ गेल छी, कारी भऽ गेली। गए कतऽ छस? हमर बेटी से देखै छी, मनुआ गेलै पूरा। आगे लड़ से लड़ या घिचाउ न, यहाँ घिचते छी। नानू मोबाइल लेके आयल बाड़ी। काहे नहीं लेके आयल बाड़ी? अथी आवाज से ले बा। पता नहीं। एगो और पत्र पत्र बताऊ ना आयल बा। उ पातरे पातरे सुतल बानी। लडुआ कतऽ गेलै की जान गेली, छेलै एतऽ है। गाइस, अंशा आयल है आ चल गेलै। गर्मी से हालत खराब है। गाड़ी एतऽ लगल है गाइस। वाह रोका कते साइड। बाप रे बा, पछताई छी कैला उतरली। अरे हेने आबतानी, जल्दी जल्दी भागतानी न त पकड़ ली संघतिया लोकन ना बच्चू। आइ हम अपन बेटियो के देखै छी कते रौदा में घुमाबै छी। तहन हमर मुँह तऽ सुखि गेलै, सुखि गेलै, बेटियो के मुँह सुखि गेलै। सर उनका सर बुआ का बुआ का बैठ ना। हाँ हाँ लगने से कहाँ बानी हो? घेरा गेल बानी हो। हाँ लगे छोड़ दी। धिया पुता ने बाबू छोड़ दिया बन्ने रुने लायक। बाय लेकर आके मनोरंजन करा दिया। उहे करे लायल छलिए। अब चललै सवारी जनकपुर के गाइस। अब घूमघाम भ गेलै। हमर मम्मी चकरा के गिर पड़ले गाइस। हाँ और बिना पी के आओ जल। हाँ, बेहोश हो गए हर पल। बीमार है गाइस हमर मम्मी, आ कुछो नहीं खा के कुछो नहीं पी के आयल छलै, जल ढार रहल। ओकरा पता रहती तऽ हम नहीं खिया पिया। लेकिन बहुत लेट हो गेल ताहि दुआरे नहि भेलै गाइस। 12-1 बजे तऽ हमसब जले ढार बहुत कठिन। घुमले? हाँ। साफ करा? हाँ। केहन लागलो? मजा। ए मजा लगलो। हाँ तू घुमले? घुमली दीवा घुमली है। हाँ तू घुमले? अब हमरा घुमले घुमले। गाइस सोमवारी खत्म, तेसर सोमवारी सेहो खत्म। हमसब चलि एली एहन हालत में की कहू, बहुत माथा दर्द करे है गाइस, गिर जाए गाइस। आइ तऽ फल फूलो नहीं खेलिए, उहे बोबा टी खेलिए, बबल टी, ताहिके बाद फल फूलो नहीं खेली। मोन किया आ गेलै हमरा ओ बबल टी दूटा खा कऽ, दूटा खेली हम, बाप रे बाप। ओ गॉड, आ एडिट करऽके छलै ब्लॉग, सेहो नहि कर सकलियै, नहि करबै काल्हि करबै। तऽ चलू अहाँ सबके ई तेसर सोमवारीके ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब गाइस। देखियौ ओ हेलो, किथे चली चांदनी? ओ चांदनी आई आशीर्वाद दिल के दीदी भोला हमरा पानी पर। Okay guys, bye.